नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। इसे बीएन ठाकुर से सुनल जाओ समाचार। एखनक मुख्य समाचार। अपना नेतृत्व में सहमति सरकार गठन कर में समर्थन कर मधेसी मोर्चा से माओवादी का आग्रह। नाव दुर्घटना में परि बेपत्ता भेल में से अखनो आधा दर्जन व्यक्ति बेपत्ता। नेकपा कांग्रेस में बहुमतीय सरकारक लेल प्रधानमंत्री के उम्मीदवार बारे विवाद। माओवादी उपाध्यक्ष भट्टराई आ नेपाली कांग्रेसक वरिष्ठ नेता देउपा बीच गोप्य भेंटवार्ता। सिराहा में दीपक ठाकर से एक छात्रा के मृत्यु। आईएससी दोसर बर्खक परीक्षा के परीक्षा फल प्रकाशित आ हजारे तिहाड़ जेल से निकलत कि नहीं विषय में अखनो निश्चित होब नहीं सकल। माओवादी उच्च नेतृत्व नेता सब मधेसी मोर्चा के माओवादी नेतृत्व में सहमति सरकार गठन कर लेल समर्थन कर आग्रह केलक अछि। नया सरकार निर्माणक संबंध में माओवादी आ संयुक्त मधेसी मोर्चाक नेता सब बीच आई मधेसी जनाधिकार फोरम लोकतांत्रिक के संसदीय दलक कार्यालय में भेल विमर्श में माओवादी अपना नेतृत्व में सहमति सरकार गठन कर में समर्थन कर मधेसी मोर्चा से आग्रह केलक अछि। विमर्श क्रम में पुष्प कमल दाहाल प्रचण्ड, डाक्टर बाबूराम भट्टराई, रामबहादुर थापा बादल, उप प्रधानमंत्री नारायण काजी श्रेष्ठ प्रकाश, सीपी गजुरेल, पोष्ट बहादुर बोगटी सामूहिक रूप से मोर्चा से बातचीत भेल तराई मधेस लोकतांत्रिक पार्टीक उपाध्यक्ष वृखेश चन्द्रलाल बतौलनि अछि। बातचीतक क्रम में अध्यक्ष प्रचण्ड कहलनि जे माओवादी पहिने सहमति सरकारक गठन करत आ जँ तेहने परिस्थिति आयल तऽ बहुमतीय सरकारक नेतृत्व के लेल सेहो डाक्टर बाबूराम के उम्मीदवार बनाबय के निर्णय केने अछि। ओ मोर्चा से माओवादी प्रयास के समर्थन करऽ पर जोर देने छलथि। अहिना विमर्श में मधेसी मोर्चाक 5 दल मधेसी जनाधिकार फोरम लोकतांत्रिक आ गणतांत्रिक, तराई मधेस लोकतांत्रिक पार्टी आ तमोलपा नेपाल तथा सद्भावना पार्टी सहभागी छल। एम्हर मोर्चा आ माओवादीक बातचीतक संबंध में जानकी एफएम से बातचीत करैत तराई मधेस लोकतांत्रिक पार्टीक उपाध्यक्ष वृखेश चन्द्रलाल कहलनि जे संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा आ माओवादी नेतृत्व के बीच में जे आई बातचीत भेल तऽ बातचीत में दुनू पक्ष अपन बात के एकदम स्पष्ट आ सहज रूप से रखलक। बातचीत बहुत सद्भावपूर्ण वातावरण में भेलै और मोर्चा ई बात स्पष्ट केलकै जे देश में राष्ट्रीय सहमति आवश्यक छै, सरकार निर्माण के लेल ने, संविधान निर्माण में जतऽ जे अवरोध छै तहु के लेल राष्ट्रीय सहमति के आवश्यकता छै। देश के नीक ढंग से संचालन, विकास कार्य के संचालन, भ्रष्टाचार के समाप्ति आ देश के स्थायित्व के लेल सेहो राष्ट्रीय सहमति आवश्यक छै। तऽ संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा एहि के लेल जे संभव सकारात्मक भूमिका हेतै तकरा निर्वाह करऽ में कनिको पाछा नहि हटत से आइ स्पष्ट कयल गेलै। मोर्चा ककरा समर्थन करत, शेर बहादुर के या बाबूराम के, एहि विषय में ओ आगू कहलनि जे संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा के लेल राष्ट्रीय सहमति आवश्यक छै। संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा चाहैत अछि जे कांग्रेस, एमाले, माओवादी आ मधेसी मोर्चा के बीच में आ और छोट छोट पार्टी सबके बीच में सेहो एकटा सहमति के निर्माण हो। ताहि दुआरे एहि के लेल कोनो व्यक्ति महत्वपूर्ण नहि छथि। संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा एहि व्यक्ति के वा ओहि व्यक्ति के समर्थन करत से बेसी महत्वपूर्ण नहि छै। महत्वपूर्ण ई छै जे राष्ट्रीय सहमति के निर्माण होइ। तऽ मोर्चा चाहत जे कोनो एहन व्यक्तित्व जे सबके मन रिझाबऽ सकै छथिन हुनका नेतृत्व में राष्ट्रीय सहमति के सरकार बने आ राष्ट्रीय सहमति वास्तव में व्यवहारिक रूप से आगा बढ़े, उपलब्धि मूलक रहे से मोर्चा के धारणा छै। मोर्चा नेपाली कांग्रेस से सेहो बात करत कि नहीं, एहि विषय में ओ कहलनि जे नेपाली कांग्रेस के नेतृत्व वर्ग आ संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा के बीच में काल्हि बातचीत भऽ रहल छै आ ओहि बातचीत के बादे मोर्चा जे छै से एहि बारे में आगा छलफल करत। धनुषा आ सिराहा के सिमाना जोड़ावाला कमला नदी में काल्हि साँझ में भेल नाव दुर्घटना में पड़ि बेपत्ता भेल में से अखन धरि में 2 गोटे के शव मात्रे भेटल अछि तऽ अखनो करीब आधा दर्जन हेरा रहल अछि। जिला प्रहरी कार्यालय धनुषा के अनुसार सिंगाही मडान आ लक्कड़ से एक एकटा शव बरामद भेल अछि। दुर्घटना के बाद घटनास्थल पहुंचल सिराहा पुलिस 13 गोटे आ धनुषा पुलिस 4 गोटे के कऽ कऽ जमा 17 गोटे के उद्धार केने छल। नाव में अंदाजी 25-26 गोटे आदमी सवार छल, जखन कि अखनो 6-7 गोटे बेपत्ता रहल आ ओकर सभक खोजी कार्य जारी रहल पुलिस जनौलक अछि। धनुषा के सिंगाही मडान लक्कड़, खजुरी, इनरवा एवं सिरहा के कल्याणपुर, माडर, मिर्चैया, भेड़िया सहितक स्थान पर अखनो बेपत्ता सभक खोजी काज जारी रहल पुलिस जनौलक अछि। पुलिसक अनुसार सिरहा से धनुषा आयल नाव साँझ में घुरि रहल समय में बीच नदी में पहुंचला के बाद नाव फाटि गेला के कारणे दुर्घटना भेल छल। नाव में सवार व्यक्ति सब खेती के क्रम में सिरहा से धनुषा आयल छल पुलिस जनौलक अछि। धनुषाक सिंगाही मरान के कोयलपुर घाट से 25 गोटे यात्री के लऽ कऽ सिरहा दिस जा रहल समय नाव काल्हि साँझ में दुर्घटना भेल छल। नेकपा कांग्रेस में बहुमतीय सरकारक लेल प्रधानमंत्री के उम्मीदवार बारे विवाद भेल अछि। सहमतीय सरकारक लेल वरिष्ठ नेता शेरबहादुर देउपा के प्रधानमंत्री के उम्मीदवार बनौने कांग्रेस में बहुमतीय सरकारक प्रधानमंत्री के उम्मीदवार में संसदीय दलक नेता रामचंद्र पौडेल दावी कयलनि अछि। पौडेल के दावी के बाद आइ बैसल कांग्रेस केन्द्रीय कार्य समिति के बैसार में सहमतीय सरकारक लेल वरिष्ठ नेता देउपा के प्रधानमंत्री के उम्मीदवार बनाबऽ के निर्णय कयलक अछि। विवाद मिलाब केन्द्रीय समितिक बैसार रोकि कऽ सभापति सुशील कोइराला सहितक शीर्ष नेता सब बीच सहमति के प्रयास होइतो देउबा आ पौडेल अपन जिद नहि छोड़ला के बाद कोनो सहमति होबय नहि सकल। ओकरा बाद बैसल केन्द्रीय समिति के बैसार में सभापति कोइराला सहमति सरकारक लेल वरिष्ठ नेता देउबा के प्रधानमंत्री के उम्मीदवार बनाबऽ के प्रस्ताव पेश केने छलथि। बैसार सँ सभापति के प्रस्ताव पारित कयल गेल अछि। बैसार में संसदीय दलक नेता पौडेल राष्ट्रपति देने समय सीमा भीतर सहमति के सरकारक लेल देउबा के प्रधानमंत्री बनाबऽ सहयोग के लेल आग्रह कयलनि। कर्मचारी के पिटने कहैत काल्हि से बंद रहल जिला मालपोत कार्यालय मोहतरी आइ सेहो खुजल नहि सकल। कर्मचारी सब आइयो कार्यालय बंद कऽ दिनभरि जिला प्रशासन कार्यालय मोहतरी में धरना देलक अछि। 3 दिन आगू काम नहि केने कहैत खरीदार रामकृष्ण पंडित के किछु युवा सब पीटपाट केने कहैत कर्मचारी सब काल्हिए शांति सुरक्षा के गारंटी नहि होबऽ धरि कार्यालय बंद राखऽ के चेतावनी देने छल। मालपोत कार्यालय के कर्मचारी वैकुंठ बिहारी लाल कर्ण दोषी ऊपर कार्रवाई के मांग आ असुरक्षा के कारण मालपोत कार्यालय बंद कऽ धरना देबऽ पड़ल बतौलनि अछि। ओ सुरक्षा प्रदान कऽ दोषी के कार्रवाई नहीं होबऽ धरि मालपोत बंद रहत कहैत कर्मचारी पीटपाट में माओवादी कार्यकर्ता के हाथ रहल आरोप लगौने छलथि। वएह क्रम में सहायक प्रमुख जिलाधिकारी राजीव खनाल मालपोत कार्यालय के कर्मचारी सब तथा माओवादी के वार्ता में बजौने छलथि। एम्हर माओवादी के कार्यकर्ता सब अपने सब पीटपाट नहीं केने आ अपन कार्यकर्ता के संलग्नता नहीं रहल जनौलक अछि। सहायक प्रमुख जिलाधिकारी दोषी ऊपर कार्रवाई आ सुरक्षा के गारंटी देबऽ के कहला बाद काल्हि से कार्यालय खोलल जायत एक कर्मचारी बतौलक अछि। जिला मालपोत कार्यालय 2 दिन से बंद भेला बाद काम के लेल दूर दूर से आयल सेवाग्राही सब समस्या में पड़ल अछि। एम्हर मालपोत में लेखनदास के काज करैत आयल लेखनदास सब कर्मचारी सभक कार्यशैली प्रति विरोध जनबैत बीतल 1 हप्ता से आंदोलन करैत आयल अछि। लेखनदास सब एक संघर्ष समिति बना कऽ विभिन्न आंदोलन के कार्यक्रम सब करैत आयल अछि। सिरहा के कसामे जीपक ठक्कर से आइ एकटा छात्रा के मृत्यु भेल अछि। पूर्व से पश्चिम जा रहल को 1 च 5753 नम्बरक जीपक ठक्कर से 16 वर्षक छात्रा कौशल्या कुमारी महतो के मृत्यु भेल अछि। चंद्र अयोध्यापुर वार्ड नंबर 1 रहनिहार महतो के विद्यालय जा रहल समय में जीप ठक्कर देने छल। दुर्घटना में गंभीर घायल भेल महतो के इलाजक लेल धरान लजाइत काल बाटे में मृत्यु भेल इलाका प्रहरी कार्यालय गोल बजार जनौलक अछि। जीप के अगिला चक्का पंचर भऽ कऽ जीप अनियंत्रित भेला के कारणे दुर्घटना भेल पुलिस जनौलक अछि। जीप आ चालक प्रहरी इलाका प्रहरी कार्यालय गोल बजारक नियंत्रण में रहल सहकर्मी गणेश शाह जानकारी देलनि अछि। नेपाल संस्कृत विश्वविद्यालय के कुलसचिव पद में जगत प्रसाद उपाध्याय के नियुक्त कयल गेल अछि। विश्वविद्यालय के कुलपति एवं प्रधानमंत्री झलनाथ खनाल विश्वविद्यालय ऐन 2043 के दफा 18(1) अनुसार उपाध्याय के 4 वर्ष के लेल कुलसचिव नियुक्त कयल गेल विश्वविद्यालय जनौलक अछि। दैलेख बडलमजी गाविस वार्ड नम्बर 6 निवासी उपाध्याय हाल वाल्मीकि विद्यापीठ काठमाडौँ के प्राध्यापक छथि। चीन सहमति के सरकार गठन कऽ कऽ शान्ति आ संविधान निर्माण करऽ सुझाव देलक अछि। नेपाल भ्रमण में रहल चीनिया राष्ट्रपति हु चिन्ताओ के विशेष दूत झो योङकाङ नेतृत्वक टोली आइ प्रधानमंत्री झलनाथ खनाल सँ भेट कऽ सहमति के सरकार गठन कऽ कऽ शान्ति आ संविधान लेखन के कार्य जल्दी पूरा हुए आ नेपाल में राजनीतिक स्थायित्व कायम हुए से चीनक शुभेच्छा रहल बतौलनि अछि। चीनिया कम्युनिस्ट पार्टी के स्थायी समिति सदस्य समेत रहल योङकाङ नेपाल संघ के सम्बन्ध के चीन बहुत महत्व देने बतौलनि। जनता के जीवन स्तर उठाव शांति के आवश्यकता रहल चीन के बुझा रहल कहैत नेता योङकाङ आगामी दिन में नेपाल के कोना का आगू ल जाय के विषय में नेपाली जनता के इच्छा के चीन के सहयोग आ समर्थन रहत बतौलनि। जवाब में प्रधानमंत्री खनाल शान्ति प्रक्रिया, संविधान निर्माण आ सहमति के सरकार गठनक लेल दल सब बीच भ रहल सहमति के पहल बारे जानकारी करौने प्रधानमंत्री खनालक परराष्ट्र मामिला सम्बन्धी सल्लाहकार मिलन तुलाधार बतौलनि। चीन संग के सम्बन्ध पंचशील के आधार में आधारित रहल एक चीन नीति प्रति नेपाल प्रतिबद्ध रहल आ नेपाली भूमि में चीन विरोधी गतिविधि होब नहीं देबय के प्रधानमंत्री खनाल प्रतिबद्धता जनौलनि। सिंहदरबार में भेल भेंट में दू देश बीचक सम्बन्ध आ आपसी हित के विषय में विमर्श भेल छल। भेंट में दू देशक प्रधानमंत्री के एक दोसर देश भ्रमण के नौता सेहो दिया दियोबल भेल छल। एम्हर नेपाल आ चीन सरकार बीच 1 अरब 67 लाख बराबर के द्विपक्षीय आर्थिक समझौता में आइ हस्ताक्षर सेहो भेल अछि। महोत्तरी जिल्ला प्रशासन में धोखा द दोहरा नागरिकता लेब चाहवाला एक गोटे के आइ पुलिस गिरफ्तार केलक अछि। गिरफ्तार होबला में महोत्तरी सहरवा 5 के ज्ञानचन्द्र दास तत्मा के बेटा जितेन्द्र दास तत्मा रहल जिला प्रशासन कार्यालय नागरिकता फाटक नायब सुब्बा रामचन्द्र शाह जानकारी देलनि अछि। पहिने के नागरिकता में 2051 अघन 12 गते के जन्ममिति रहितो फेर जनदर्ता में 2049 अघन 12 बना क नागरिकता लेब चाहला से तत्मा के तत्कालै गिरफ्तार क पुलिसक जिम्मा लगाओल गेल छल। तत्मा के अनुसंधान के दायरा में राखि कार्रवाई के प्रक्रिया आगू बढ़ाओल गेल प्रशासन के अधिकृत राधेश्याम गिरी जानकारी देलनि। त्रिभुवन विश्वविद्यालय परीक्षा नियंत्रण कार्यालय बल्खुद्वारा 2068 साल जेठ महीना में संचालित विज्ञान तर्फ आईएससी दोसर वर्षक परीक्षा के परीक्षाफल प्रकाशित कयल गेल अछि। अहिना 2068 साल में संचालित व्यवस्थापन संकाय तर्फ प्रवीणता प्रमाण पत्र त द्वितीय वर्षक परीक्षा के परीक्षाफल सेहो प्रकाशित भेल अछि। परीक्षाफल www.educationsansar.com, www.edusanjal.com आ www.tu.ntc.net.np में सेहो देखल जा सकैए। प्रधानमंत्रीक दू उम्मीदवार एकीकृत नेकपा माओवादी उपाध्यक्ष डाक्टर बाबूराम भट्टराई आ नेपाली कांग्रेसक वरिष्ठ नेता शेरबहादुर देउपा बीच गोप्य भेंट वार्ता भेल अछि। आइ ललितपुर में भेल भेंट में सहमति के सरकार गठन बारे विमर्श भेल स्रोत जनौलक अछि। भेंट में माओवादी के अध्यक्ष प्रचण्ड सेहो सहभागी छलथि। सरकार के लोकपाल विधेयक के विरोध कर रहल सामाजिक कार्यकर्ता अन्ना हजारे के समर्थक सब इंडिया गेट से जंतर मंतर धरि जुलूस निकालक अछि त हजारे तिहाड़ जेल से निकलता कि नहीं विषय में अखनो निश्चित होबय नहीं सकल अछि। एम्हर तिहाड़ जेल के बाहर हजारे समर्थक सभक भीड़ लागल अछि। हजारे के रिहा करऽ के आदेश काल्हि राति के देल गेल होइतो ओ जेल से बाहर आबऽ से मना कऽ देलथि। ओ कहलनि जे जाधरि अनशन पर लागल शर्त नहि हटत ताधरि जेल से बाहर नहि निकलब। एहि के बाद सरकार के झुकैत अन्ना के बात माने दिल्ली पुलिस अपना दिस से अनशन के लेल रामलीला मैदान देबऽ के लेल सहमत भेल अछि। मुदा ई विरोध प्रदर्शन कहिया धरि चलत आ एहि पर दुनू पक्ष कखन धरि सहमत हैत से निश्चित होबऽ नहि सकल अछि। एहि बीच हजारों लोग तिरंगा लऽ कऽ आइ साँझ 4 बजे इंडिया गेट पहुंचल आ ओहिठाम से ओ जंतर मंतर दिस प्रस्थान केने छल। आब एखनक तापक्रम जनकपुरक एखनक तापक्रम 28 डिग्री सेंटीग्रेड रहल अछि। समाचारक अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। अपना नेतृत्व में सहमति सरकार गठन कर में समर्थन कर मधेसी मोर्चा से माओवादी का आग्रह। नाव दुर्घटना में पड़ बेपत्ता भेल में से अखनो आधा दर्जन व्यक्ति बेपत्ता। नेकपा कांग्रेस में बहुमतीय सरकारक लेल प्रधानमंत्री के उम्मीदवार विवाद। माओवादी उपाध्यक्ष भट्टराई आ नेपाली कांग्रेसक वरिष्ठ नेता देउपा बीच गोप्य भेंटवार्ता। सिराकसा में दीपक ठक्कर से एक छात्रा के मृत्यु। आईएससी दोसर वर्षक परीक्षा के परीक्षाफल प्रकाशित आ हजारे तिहाड़ जेल से निकलता कि नहीं एहि विषय में अखनो निश्चित होबय नहीं सकल। आज जानकी समाचार एहिठाम सम्पन्न होइत अछि। जानकी समाचार ल उपस्थित है। नमस्कार, शुभ रात्रि। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू।